ककना वाला सारू ठीक ने हाँ बड़ी दियौ हे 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 सारू एना नहि हे सारू एना नहि की की छै आइटम से कहियौ चाचा ओरिजिनल स्वाद अहीं कहबै ठीक छै बरल हाँ एकदम फर्स्ट क्लास बढ़िया ना एक नंबर बड़ी टूटैया मिठका नहि ने छै देखै छियै रसगुल्ला सब तैयार भऽ रहल छै कते एकदम सॉलिड सॉलिड। काल्हि भोज छै तऽ आइए रसगुल्ला तैयार भऽ रहल छै। नमस्कार प्रणाम मिथिलावासी, की हाल चाल छै? उम्मीद करै छी सब गोटा स्वस्थ मस्त और जबरदस्त हैब। और फेर से अहाँ सबके स्वागत अछि एकटा नया ब्लॉग में। हमर बाबा के जे छै तेसर आइ बरखी छै, तऽ फेर सब भोज के ब्लॉग लऽ कऽ हम आयल छी। एहिमे पूरा भोज के एकदम पूरा ब्लॉग रहतै और ब्लॉग अहाँ सब अंतिम तक देखबै, मजा आयत ब्लॉग में। आ मजा आयत तऽ कनि शेयरो कऽ देबै और किछु किछु खतरनाक आदमी से सेहो मिलाबै अथी ब्लॉग में। मिलै छी ब्लॉग में। देखियौ भोज के तैयारी भऽ चुकल छै, शुरू भऽ गेलैए, बड़ी छना रहल है। ई महानुभाव के चिन्हते हेबनि इम्हर के जे हैब से रंजीत भाई छथि लगातार व्यवस्था में। और इम्हर मस्त साग छै, जबरदस्त लागि रहल छै एकदम। की कदीमा मीठ छै कि नुनगर जे कहियै से वाला बात। कोबी तोबी कटा कऽ एकदम तैयार छै बनै लए। और एहिमे भोज हेतै तेँ एकर की कहै छै से साफ सफाइ करैमे लागल छै। और एतऽ बाबा के बरखी के कर्म भऽ रहल छै, पप्पा कर्म कऽ रहल छथिन। दिल्ली से इनका बदले ना पैदल एलै तऽ चलि कऽ माँ बोल रहा है ना बीच में। देखियौ सब गोटा अखन पहिले घर पर खेलिया, फेर भऽ गेलै फेर हमसब ई मयूरी उठा कऽ फेर आबि गेलियै। आ हमर समोसा स्पेशलिस्ट हुनका अहाँ की कहै छै, 2-4 रसगुल्ला खुआ कऽ पुछबै जे समोसा खायब तैयो कहता अहाँ खायब जी सएह ने। समोसा के लेल ओ एक बेर मारि कऽ लेने रहियै यौ सासुरमे, सासुरोमे एक बेर मारि कऽ लेने। खाओ यौ, ए अहाँके समोसा काइन रहल है अहाँ बिना। खाओ खाओ खइयौ। भाईजी एलथि है अहाँके दिल्ली से चलि कऽ कुंभ के रास्ते एलथि है। ठीक छै भाईजी कुंभ में हालत ठीक? ई सब एते मुजफ्फरपुर के पार्टी सब छै। भोज के जे आइटम सब छै से लगभग बनि गेल छै, बर छना रहल छै, आखिरी अथी में छै। होइ छै ई सब की छै एहिमे भऽ गेल अहाँके डोलना, मतलब एकरा डालना। यौ, ई की छै? अच्छा इहो छै डोलना। ई की छै यौ? बड़ी ई दालि। अच्छा ई दालि, ई भऽ गेल साग। ई की छै? ई भऽ गेलै ओल और ई भऽ गेल आलू भुजिया, ई भऽ गेल बड़ी। ई की छै? ई की छै यौ? कदीमा, कदीमा। ई भऽ गेलै, भाटा अदौरी, अचार भऽ गेलै, धातरीके चटनी भऽ गेलै, मुरई भऽ गेलै, आओर एतऽ आब छना रहल है भात एकदम के समय भऽ गेल छै। आओर एतऽ की कहै छै, एते भोज खुआयल जेतै। देखै छियै, दिन में छलैया अथी, आब अखन पूरा एकदम साफ सफाई कऽ कऽ पूरा एकदम। की की छै आइटम से कहियौ? अहाँ की बटबै से कहियौ, अहाँ की बटबै? आलू गोभी, तहन धातरी के चटनी बाटब। आसपास के जे लोग है से हिनका तऽ चिन्हते हेबनि, रंजीत भाई के, बहुत फेमस भनसिया छथि आ बड़ा नीक आदमी छथि सेहो। देखै छियै, आब भात छानि रहल छथि भोज के अंतिम पड़ाव में, मतलब जे खेनाइ पिनाइ बनै के जे अथी छै प्रक्रिया सही में। और अखन बीजो नहीं भेलैया, बीजो के प्रक्रिया आब शुरू छै, मतलब बीजो करबै लए आब निकलतै। आ देखियौ, वएह दू तीन टा छाड़ा सब जा रहल छै। इएह छाड़ा, झरपटी छाड़ा सब बीजो करबै लए जा रहल छै। देखियौ, ई वायरल लड़का के अहाँ सब चिन्हैत हेबै। एकर नाम ओना छै हर्ष, लेकिन एकरा प्यार से हमसब कखनो डिविलियर्स कहि दै छियै, कखनो 360 कहि दै छियै, कखनो शेरा कहि दै छियै, कखनो गोला बारूद कहि दै छियै, कखनो किछु कहि दै छियै। तू भोजमे की बटबी रौ? हम बटबै किछो बाँटि रहल छियै। की नहि कही तखने हेतै। तऽ हम तऽ लालमोहन नहि बटबै। आरो लालमोहने बटत, खतरनाके छड़। आरो भात हेतो बाटल? हँ यौ, किया नहि तऽ जे देबै ओ बाँटि। भैंसा के उठा के बाँटि देबै। गुलाब जामुन छै, हाई सिक्योरिटी में राखल जाइ छै। पते हैत, मिथिला के भोज में एकटा विधायक से ज्यादा सिक्योरिटी रसगुल्ला लालमोहन के देल जाइ छै। और ई देखबै छी, एहि सबमे रसगुल्ला छै। एहन एहन कएटा छै? फिलहाल एकेटा देखियौ, बाकी परसेतै तखन देख लेबै। देखियौ, अखन हमर मामा और चचा के बीच अइ बढ़िया बने ने छै। तू सब पछुआ गेल हैं आ तू दालि नहि खाइ छी? दालि नहि खाइ छी? परस ने। एम्हर मामा छथिन, देखै छियै, मामा सबसँ अगुआ छथिन। अखन उम्हर बड़िए चलि रहल छै, लेकिन मामाके कनि स्पेशल मानदान होइ छनि तऽ हिनका रसगुल्लो लालमोहन दऽ देल गेलै ने। की मामा, छै बढ़िआँ बनल? हँ काका, कहियौ ने। हँ, अरे वाह, अहाँ जे कहियन मामाके। की भाईजी, केहन बढ़िआँ छै बनल? चाचा, ठीक। हँ, रंजीते छै तऽ की यौ, ककना वाला सारू, ठीक ने? हँ, बड़ी दिन। हे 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 सारू, एना नहि। हे सारू, एना नहि। सएह ने, ककना वाला के कहियो जे मंगरौनी से किछु सीखू। कहियो, कहियो, एहिमे कहियो। सही सही बात छै। चलू, सएह चलू। अहाँ सासुर पक्षमे नहि बाजि रहल छी तऽ ठीक है। आँय की भाईजी, ठीक है बनल? की काका, ओरिजिनल स्वाद अहीं कहबै, ठीक छै बनल? हाँ, एकदम फर्स्ट क्लास। बढ़िया ना? एक नंबर। बड़ी टूटैया, मिठका नहि ने छै? सएह। की भाई, ठीक है बनल? की यौ, केहन बनल छै? की स्कोर भेलैया? देखै छै, खाइके साथ मैचोके एन्जॉय लऽ रहल छै। कते भेलैया स्कोर? 5। अधे नाम कहै छी तऽ गड़बड़ा जेतै ने। की पार्टी ठीक है? बड़ी ठीक है, बड़ी आयल। की बुआ रे, तोरा तऽ दिल्लियो के पाइ अथी भाड़ा तऽ अथी भऽ गेल वसूल। अरे बाप रे बाप, हे हे हे, एना ने हे, कनि मुँह देखबियौ ने। हे यौ, हे हे हे, सारू भाई ने, हे हे, मुँह देखबियौ ने। की ठीक ने? तब गुलाब जामुन चलि रहलै। पहिले दही, हमरा गाममे तऽ मंगरौनीमे पहिले दही चलै छै, ओहिके बाद मिठाइ चलै छै। आब गुलाब जामुन चलि रहलै, ओहिके बाद रसगुल्ला चलतै। हे दियौ दियौ हे, खाइमे कंजूसी नहि करू। ई नहि छै जे ककना बियाह भऽ गेलै तऽ खाइ नहि खेबै। खाओ तगड़ासँ। हँ तऽ करकरा कऽ खाओ, सएह ने। ककनामे ककना भरोसे नहि रहब जे भेटत कि नहि। अरे शेरा, इम्हर ताकि दे। देखियौ, ई पानि बाँटि रहल अइ पहलवान। बाट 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 शेरा। यौ, गुलाब जामुन के स्वाद बतबियौ ने। हे, एना करबै, एना करबै। केहन छलै गुलाब जामुन, कहियौ ने, हँ या नहि? नीक छलै कि नहि? देखियौ ने इम्हर। एक नंबर है, मीठा रहे। सएह ने। हाँ, एकदम बोला मीठा, भैया के कृपा रहे। यौ पंकज जी, ठीक है? बढ़िया बनल गुलाब जामुन आ रसगुल्ला, ठीक है? भाईजी, केहन बनेने मिठाई सब? क्या ने? हँ, एकदम वीडियोमे आबि गेल छी। की काका? हैया, कहियौ ने तऽ केहन बनल छै? खूब बनल छै। गुलाब जामुन केहन छलै? बहुत सुंदर। रसगुल्ला? बहुत और सब बनल। और सब्जी सब सब बढ़िया ने? संजीव भाईजी ओथी निकाले में छै। नहि खेबै? आ रसगुल्ला कहाँ लेलियै? हे यार, दूटा लियौ ने, दूटा, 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 ज्यादा नहि, दूटा देब। दूटा, दूटा नहि लेबै? दूटा आओर लऽ लियौ। आ देखियौ, ई जे छथि भाई साहेब, हिनकर अरेर छनि सासुर। आ ई एहि दुआरे ई लजाइ छथि जे की जे सासुरके लोक देख नहि लिअ। नहि देखत यौ, सासुरके लोक देखे ले तऽ की भऽ गेलै? बियाह भऽ गेलै, सब किछु भऽ गेलै। हँ, आब कोनो दिक्कत है अहाँके? देखै छियै अहाँके ककना वाला साढ़ुओ उएह खूब कऽ खा रहल छथि। हँ हे, एना करबै यौ? मतलब रसगुल्लो खाइमे मतलब से हे नहि साढ़ू, एना नहि करियौ। हे, दूटा आ दूटा नहि खेबै तऽ फेर गरिया देब। एना गुलाब जामुन के खेतै? हाँ, खाओ, आराम से खाओ। हे भाई जी, हे, एकटा लियौ ने। एकटा कतौ कहाँ दन अथी कऽ देबै धिया पुता जेना। एकटा लियौ ने, एकटा, एकटा लियौ। हे, एकरा सबके दियौ। हे, खाली ध्यान देब, केओ उठाइत नहि बीचमे। की भाईजी, केहन बनेने से कहियौ। बढ़िया बुआ, लाजवाब। सएह ने? मिठाई सब बनेने केहन है? अरे बा, हे सरकार, केहन बनेने छै? आ एना जे नहि खेबै तऽ फेर भऽ गेल। एकटा अहाँके देखियौ, सामने सारू छथि बैसल, खाइ छथिन ने? खइयौ। नहि नहि, दूटा तऽ खइयौ। ए ए ए, ए मुन्ना जी, एकटा नहि लेबै? एना करबै? देख, अभी दोसर तोड़ चलि रहल है, दोसर तोड़। आ ई भाईजी छथि बहुत पैघ ब्राह्मण, मतलब ई कुंभ नहा के। भाईजी, कनि कुंभ के बारे में कहियौ। मौनी अमावस्या में ई एलथि है एकदम जंग जीत कऽ। भाईजी, कहियौ, की छलै, की सब छलै कुंभ में व्यवस्था? कहबै ने योगी के केहन व्यवस्था छलैए। कांग्रेस वाला सब अथी कऽ रहल छै जे गड़बड़ छै व्यवस्था, एना चलतै? नहीं नहीं, बहुत बढ़िया। सएह ने, एना कहियौ टाइट से। आकाश काका के कहलियै काका खा लिअ, कांग्रेस के सरकार अखन नहि आबै वाला है, ओहि जे भरोसे नहि खायब तऽ फेर गड़बड़ा जायत मामला। ई हमर सबके प्यारा जलाद, जलाद सिंह, जलाद सिंह सिंह लगबै छक, जलाद सिंह, जलाद राय, जलाद राय। केहन छै बनल? ठीक छै बनल? दही टूटे छै? दह खा, एकदम टाइट से खा। साढ़ू है, अहाँ जेना छूटि जेबै गड़बड़ा जायत। दियौ साढ़ू के दियौ। हे बियाह भेला के बाद तऽ लोक बुझिते छै लोक जे आधा खत्म भऽ जाइ छै, आ खाइयो में जे एना करबै तऽ फेर भऽ गेल। खाउ ने पुष्टांग से, टाइट से खाउ। की यौ भागिन के बगल में बैसा देने छियै आ तैयो नहि खा रहल छियै मामा भऽ कऽ, बुझियौ साढ़ू। देखियौ बच्चा थाकि गेलै परसैत परसैत। से राखो ने, दुइएटा रसगुल्ला लेलकै नहि रौ? तू तऽ 10टा 20टा घीच दै छी नहि, अखन दुइएटा। हँ घिचबी ने एकदम टाइट से घीच, टाइट रहै के छौ। ई एकरा जेना नहि ई छड़ा छै, खो ने रौ, सोगे छौ धऽ लेने ने। हँ हँ नहि, वीरपुर गेल रहे तऽ रसगुल्ला ला मारि करे, ई वीरपुर गेल रहे तऽ रसगुल्ला ला मारि करे। भाई भात से धुआं निकलैया। अरे घी के डिब्बे लऽ लेलकै, देखियौ ई सब घी के डिब्बे। सेरा ला घी ला। भाई भात से धुआं निकलैया। अरे बाप रे बाप, धुआं धुआं कऽ देलियै। हे हे बर है भाई के दूटा दौन बर, दूटा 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 दौन बर। हाँ।